लाबे देश विदेश सा खोज का खबर गे, रेडियो हमार गे ना, रेडियो हमार गे ना, रेडियो हमार गे ना। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एकनाक मुख्य समाचार। सीमावर्ती मधवापुर में एक के संग पांच बालिका की पोखर में डूबकर मृत्यु। मोहतरी के बर्दिवास लागू औषध सहित 2 गोटे गिरफ्तार। 15वां विधानसभा निर्वाचन के ध्यान में रखे दार्जीलिंग में नेपाली चैनल प्रतिबंध। आ 2068 के जनगणना में अपन अपन मातृभाषा उल्लेख कर तमलोपा केन्द्रीय उपाध्यक्ष लालक आग्रह। सीमावर्ती मधवापुर में एक्के टोलक 5 बालिका के डूबकर मृत्यु भेल अछि। आइ बेरिया में पोखर में एक्के संग नहा गेल 5 बालिका के डूबकर मृत्यु भेला बाद पूरा गाम शोक में डूबल अछि। मृत्यु होबला में भारत बिहारक मधवापुर प्रखंडक रामपुर गाम के इस्लाम टोल रहनियार 18 वर्षक इशरत खातून, 13 वर्षक नसीमा खातून, 13 वर्षक गुलनाज खातून, 11 वर्षक शहनाज खातून आ 9 वर्षक हसीना खातून रहल अछि। ओ सब सबके पोस्टमार्टम के लेल मधवापुर अस्पताल में राखल गेल अछि। लागू औषध सहित आई मोहतरी के बर्दिवास से 2 गोटे के पुलिस गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार होबला में बर्दिवास 1 के कमलराज नेउपाने आ गुंज नारायण श्रेष्ठ रहल अछि। पुलिस ओकर सभक संग से 52 बोतल कोरेक्स आ 436 टा स्पास्मो प्रोक्सिमम टैबलेट बरामद केने इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवासक प्रहरी निरीक्षक लाल गोविन्द श्रेष्ठ बतौलनि अछि। 15वां विधानसभा निर्वाचन के पूर्व संध्या में पश्चिम बंगाल राज्य के निर्वाचन आयोग नेपाली टेलीविजन चैनल के दार्जीलिंग क्षेत्र में प्रतिबंध लगाइ रहल अछि। आब वाला सोमदिन दार्जीलिंग में निर्वाचन होब जा रहल अछि। निर्वाचन के समय नेपाली भाषी के उत्तेजित कर जेहन कार्यक्रम प्रसारण होब सकबाक आशंका से आयोग नेपाली टेलीविजन चैनल के प्रतिबंध लगौलक अछि। नेपाल टेलीविजन, कान्तिपुर टेलीविजन सहितक नेपाली चैनल सेटेलाइट मार्फत विश्वभरि प्रसारण होइत आबि रहल अछि। आयोग एक सूचना जारी क क नेपाली के संगे बांग्लादेशी चैनल प्रसारण में समेत रोक लगौने अछि। आयोग एहि बेरक विधानसभा चुनाव के बेसी महत्व के साथ ल रहला से विदेशी केबल चैनल प्रति कड़ा नजर राखल गेल बताओल गेल अछि। आयोग नेपाली छापा पत्र पत्रिका के ऊपर समेत कड़ा निगरानी कर रहल जानल गेल अछि। भूटान शरणार्थी समस्या के विषय में स्थगित वार्ता शुरू कर सहमत भेल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल संग आइ भेल भेट में भूटानी प्रधानमंत्री जिग्मी वाई थिनले भूटान शरणार्थी समस्या के विषय में स्थगित वार्ता शुरू कर सहमत भेल जानकारी देलनि। भूटानी सबके कोना फिर्ता पठाओल जाय ताहि विषय में वार्ता शुरू कर ओ सब सहमत भेल अछि। प्रधानमंत्री विदेश मामिला सलाहकार मिलन तोलाधर कहलनि, मुदा कहिया से शुरू करब से कूटनीति के माध्यम से तय कयल जायत ओ बतौलनि। नेपाल आ भूटानी बीचक वार्ता स्थगित भेल करीब 1 दशक भ गेल अछि। नेपाल भूटान सरकार स्तर में भेल 15 बेरक वार्ता असफल भेल समय शाही शासन के बाद स्थगित भेल छल। वार्ता स्थगित भेला के बाद शुरू भेल तेसर देश पुनर्वास कार्यक्रम के संगे स्वदेश फिर्ता के मांग कमजोर होइत गेल अछि। भेट के बाद भूटानी प्रधानमंत्री थिन नेपाल आ भूटान के लक्ष्य समान रहल कहैत मिल के आगू बढ़ भूटान तैयार रहल बतौलनि। प्रधानमंत्री कार्यालय में भेल भेट में आपसी हित सहितक विषय में विमर्श भेल छल। सार्क के वर्तमान अध्यक्ष सेहो रहल थिनले 6 महीना के बाद मालदीव के माले में होबय लागल सार्क शिखर सम्मेलन तैयारी सम्बन्ध में बात कर नेपाल आयल छलथि। तहिना थिनले राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव सँ सेहो भेट केलनि अछि। एहि क्रम में हुनका काल्हि माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड आ नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला सँ सेहो भेटघाट करबाक कार्यक्रम छनि। काल्हि स्वदेश घुरऽ सँ पहिने भ्रमण सम्बन्ध में जानकारी देबऽ थिनले पत्रकार सम्मेलन सेहो करता बताओल गेल अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केन्द्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल मधेसी के राजनीतिक रूप में अधिकार सम्पन्न होवा लेल 2068 के जनगणना में अपन अपन मातृभाषा उल्लेख करवा लेल आग्रह केलनि अछि। तहिना दोसर भाषा के रूप में अपन सबसँ नजदीकी भाषा उल्लेख करवा लेल लाल सम्पूर्ण मधेसी जनता से आग्रह केलनि। जानकी एफएम से आइ संक्षिप्त बातचीत करैत उपाध्यक्ष लाल ई बात बतौलनि अछि। उपाध्यक्ष लाल आगू कहलनि जे वृखेश जी, जनगणना में मधेशवादी दल के मातृभाषा के संबंध में कोन प्रकार के नीति लेने छै? देखियौ, एखन तक के अनुभव जे छै 10-10 बरस में एक बेर जनगणना होइ छै। एहिसँ पहिले 2011 में, अर्थात 10 बरस पहिले जनगणना भेल छलै। ओहिसँ पहिले फेर 2001 में जनगणना भेल छलै। तऽ एखन देखऽ मे की अबै छै जे भाषा संबंध में नहि पूछि कऽ आ सोझे नेपाली लिख देबे के चलन देखल गेलैए। जेना अपने देखबै जे 1954 में कि मधेश में अहाँके 80% लोक रहै मधेशी, लेकिन 2011 में अबैत अबैत ओ संख्या बहुते कम भऽ गेलै। आब लगभग मतलब जे छै से अहाँके 40% से ऊपर से गैर मधेशी सबके देखायल जा रहल छै एहिठाम। तऽ ओ जे छै से पहिले पंचायत काल में या तानाशाह सबके ई देखाबे के प्रयास रहै छै जे मधेश में सेहो मधेशी सबके संख्या कम अछि, मधेशी अपना कहिए तकर संख्या कम अछि। ताहि दुआरे राजनीतिक रूप से मधेशी सबके कमजोर करऽ के लेल भाषा के तथ्यांक के सेहो सहारा एखन तक लेतल। तऽ एहि बेर जे छै से हमरा सब जनगणना में मधेशवादी दल सब बेसी साकांक्ष भऽ रहल छी। और जनगणना में दूटा बात के समावेश कयल गेल छै, एकटा जे अहाँके मातृभाषा की अइ आ एकटा दोसर भाषा अहाँके की। तऽ हमरा सबके कहब की अइ जे सम्पूर्ण मधेशी भाई बहिन के एहि बात के लेल सतर्क रहके चाही जे पहिल जे कलम छै जाहिमे कि मातृभाषा अहाँके की पूछल गेल छै, तऽ ओहिमे ओ अपन मातृभाषा लिखाबै छै। जेना मानि लिअ हम मैथिल भाषी छी, मैथिली भाषी, तऽ हम अपन मातृभाषा के मैथिली लिखेबै। कहला तऽ मैथिली भाषा भाषी के जते संख्या छै से संख्या जे छै से स्पष्ट रूप से खुलि कऽ आबक चाही। तकर बाद दोसर कलम छै कि अहाँके दोसर भाषा की। जेना मानि लिअ कि हमर दोसर भाषा हिन्दी भऽ सकैए, किनको दोसर भाषा भोजपुरी भऽ सकै छनि, किनको किनको अंग्रेजियो भऽ सकै छनि जे बेसी भाषा प्रयोग करैत होइ, या नेपालियो भऽ सकै छनि। तऽ दोसर भाषा में अहाँके नजदीक के भाषा कोन है? तऽ नेचुरली जे छै से अहाँके मधेश में दोसर संपर्क भाषा हिन्दी छै। तऽ हमरा सबके कहब की अइ जे स्पष्ट रूप से मधेशी के राजनीतिक अधिकार के मजबूत करऽ के लेल अपन मातृभाषा में अपन मातृभाषा के लिखाउ। दोसर भाषा जे अहाँके बेसी नजदीकी अइ, जकरा अहाँ बेसी प्रयोग करै छी, अहाँ घर में बाजार में जकरा बढ़िया से अहाँ अंडरस्टैंड कर सकै छी, जे बात के अहाँके धिया पुता सब बढ़िया से दोसर भाषा में जे बुझि सकैए, तऽ ओकरा जे छै से उल्लेख कराबी। जेना मानि लिअ मैथिली बाजऽ वाला के लेल हमरा बुझाइए कि सामान्यतः हिन्दी हेतै दोसर भाषा, भोजपुरी भऽ सकै छै, अवधी भऽ सकै छै, नेपाली तऽ अहाँके मतलब बुझि जाइ छै, लोक बातचीत करै छै, लेकिन नेपाली के मतलब ओकरा जे रंग के शब्द सबके नेपाली में निर्माण भऽ रहल छै, नया नया शब्द सब आबि रहल छै, छै ने, तऽ ओ कठिनो भऽ सकै छै। एकटा चीज, एकटा मधेशवादी दल के नेता एकटा अंतर्वार्ता में उर्दी जगह जारी केने रहथिन, मधेशी जनता सब अपन मातृभाषा के रूप में हिन्दी लिखेते, अपने के की कहबै? देखियौ, ई मातृभाषा जे छै सएह ने लिखेतै लोक। आब किनको मातृभाषा हिन्दी हेतनि तऽ ओ कहने होइ छनि तेना, लेकिन एहन कोनो बात नहि छै। अपन मातृभाषा लिखाबे के बात छै। मात्र हम अखन तक भाषा के बारे में अहूँ अनुभव कऽ सकै छी जे एहिसँ पहिलका तथ्यांक सबमे कोई साकांक्ष नहि छल। तऽ अपन मातृभाषा जे छै से लिखाबक छै। जेना मानि कोई उर्दू जारी करत जे अहाँ मैथिली नहि लिखाउ, तऽ ई भइयो नहि सकै, हम मानि नहि सकै छी, कोनो बाते नहि भेलै। हमरा सबके साकांक्ष होबक चाही जे वास्तव में हमर मातृभाषा की अइ, हमरा तकरा जे छै से लिखाबक। तहिना इहो साकांक्ष होबक चाही जे हमर दोसर भाषा की। अब देखियौ, किछु आदमी सब अहाँके भ्रम फैलाबे के प्रयास कर रहल छथिन जे भीतर भीतर मधेश आंदोलन के और मधेशी सबके जे विरोधी सब छथि ओ सब अहाँके मतलब जे छै से एकटा भ्रम फैलाबे के सेहो प्रयास कयल जा रहल छै हुनका सबके मार्फत। मधेशवादी दल सब हिन्दी के कहै छै लिखाबे के लेल, ई कोनो बात नहि छै। ई मतलब अहाँके मीडिया से सेहो प्रचार प्रसार कयल जा रहल छै ताकि मतलब लोक के मन में एकटा बात मतलब अथी भऽ जाय। हम तऽ ई कहै छियनि जे अगर कोनो मधेशी नेपालीय भाषा के मातृभाषा लिखाबे चाहे छै हुनका कोई नहीं रोकि सकता, लेकिन एकटा बात कथी छै जे अपन मातृभाषा के लिखाउ अपन मातृभाषा के कलम में, आ दोसर भाषा अहाँके कोन सबसे नजदीक के भाषा, भाषा के कोनो सीमा नहीं छै, भाषा कोनो देश के नहीं छै। जेना नेपाली भाषा जकरा जे गोरखाली भाषा के एखन लोक नेपाली भाषा कहै छै, ओ नेपाली भाषा अहाँके नेपाले के भाषा नहीं छै। खरसांग में बाजल जाइ छै कि नहि, दार्जिलिंग में बाजल जाइ छै कि नहि, अमेरिका में बाजल जाइ छै कि नहि, तऽ ओ तऽ मतलब भाषा के कोनो देश में सीमा नहीं होइ छै। हिंदी के बारे में जे कहै छै जे भारत के भाषा छै, तऽ खरसांग में नेपाली भारत के भाषा छै, भारत के संविधान के अनुच्छेद में ओकरा मान्यता प्राप्त छै। तऽ नेपाल में मधेशी सब 49% मधेशी जे अहाँके हिन्दी भाषा बजै छै तऽ ओकरा भारतीय कहि कऽ ओकरा भाषा से विमुख या भाषा से अलग करे के बात सेहो खराब छै की? हमरा सबके कहब की जे अपन मातृभाषा जे जिनकर मातृभाषा मैथिली छनि एकदम निश्चित रूप से मैथिली लिखाबत, जिनकर भोजपुरी छनि भोजपुरी लिखाबत, अवधि छनि अवधि लिखाबत, दोसर भाषा के रूप में जे सबसे नजदीक भाषा है से दोसर भाषा के रूप में सबसे नजदीक के भाषा जे छै तकरा लिखाउ, ओहिमे कोनो षड्यंत्र में नहीं पड़ू। हमरा अपना बुझाइए जे हमरा लेल जे पहिल भाषा हमर मातृभाषा हमर मैथिली है, हम मैथिली के सबसे एक नंबर में रखै छी, मैथिली हमर मातृभाषा हमर माँ के समान अछि, आ तकर बाद दोसर भाषा जे हम सबसे बेसी प्रयोग करै छी से निश्चित रूप से हमर हिंदी है। तऽ हम तऽ अहाँके पहिल भाषा में मैथिली लिखेबै, दोसर भाषा में हिंदी लिखेबै, तेसर भाषा अगर एतै तखन फेर विचार करबै जे भोजपुरी अवधि की नेपाली की हैत। बात एहि बारे में सबके एकदम स्पष्ट होबक चाही। आ किछु लोक जे छै जे अहाँके मधेश आंदोलन केना कमजोर हेतै तकरा कमजोर करे के लेल मधेशवादी दल सबके बारे में विभिन्न प्रकार के भ्रम सब फैला रहल छै, विभाजन करे के प्रयास सब कर रहल छै, ताहिसँ सेहो सतर्क रहबाक चाही। जी बहुत बहुत धन्यवाद। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 32 डिग्री सेन्टिग्रेड रहलै छ। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सीमावर्ती मधवापुर में एक के संग 5 बालिका के पोखरे में डूबकर मृत्यु। महतारी के बर्दीबास लागू औसत सहित 2 गोटे गिरफ्तार। 15 विधानसभा निर्वाचन के ध्यान में रखैत दार्जीलिंग में